हमरा जे मोटरसाइकिल गछने छलियै अहाँ सब से की भेलै? रातिमे तऽ कहलियै विदाइ समयमे दऽ देबै। कहाँ कतऽ मोटरसाइकिल हम देखै छियै? की भेलै मोटरसाइकिल? दऽ देबै ने, बियाहमे बड़ पैसा खर्चा भेलै, बादमे देबै। हम किछु नहि बुझै छियै, बुझलियै ने? हम गाड़ी और नारी एको बेर लऽ जायब। जब तक गाड़ी नहि देथिन हम विदागरी करा के नहि लऽ जेबनि, बुझलखिन? बुझलियै, 2 महीना के बाद में भऽ जेतै ने व्यवस्था। हम किछु नहि बुझै छियै, बुझलखिन ने? जहिया पाइ हेतनि मोटरसाइकिल के हमरा फोन करियै, तब हम लऽ जेबनि लड़की के, बुझलखिन कि नहि बुझलखिन? गरीब घर में जे बियाह केलखिन हँ तऽ गरीब के मजबूरी बुझथिन ने, 2 महीना के बाद भऽ जेतै व्यवस्था। हम किछु नहि बुझै छी अहाँके की मजबूरी छै, हम किछु नहि। ड्राइवर साहब चलू चलू चलू, एकरा सबके पैसा नहि तैसा छै झूठे से। हमरा छोड़ के नहीं जाए दे, हमरा छोड़ के जेबे त हमर मदर बाप के कोन इज्जत रहते। हम किछु नहि बुझै छी, चल जो ना जो हे छोड़ के नहीं जाओ। My बाप के कहिए पैसा के जोगाड़ करतो।